26 तारीखसँ लऽ कऽ आओर 13 अर्थात 17 18 दिन पहिले जे ब्रिजके उद्घाटन भेलै, ओहि ब्रिजपर एखनो काज चलि रहल छै आओर ई यात्री सभक लेल ई एखन तक खोलल नहि भेल गेलैए। तऽ कुल मिला कऽ बात भेल जे उटकरी पंचे 150। जँ एकरा 22 दिन, 25 दिन, 1 महीना या 2 महीना अहिना रखबाक छलै, तऽ फेर ई जे एतेक नमहर चोरगर जे छै से अहाँके शिलालेख लगेबाक की जरूरत छलै? ई उद्घाटन 20 दिन बाद, 22 दिन, 1 महीनाके बादो भऽ सकैत छलैए। या जो एतेक उद्घाटन करबाक जे एतेक अत्यावेश छलै, तऽ चूँकि दरभंगा हवाई अड्डा पर जे यात्रीके आवागमन छै, जे विमानके आवाजाही छै, से एकटा सर्टेन पीरियडमे छै जे भोरसँ शुरू भऽ कऽ 4:30, 4 बजेके बाद ओ बन्द भऽ जाइत छै। तऽ एहन तरहक जे काज छै ओ रातिमे कयल जा सकै छलैए। 25 दिनके बाद, 1 महीनाके बाद ओ शिलापट लगायल जा सकै छलै। लेकिन एहि शिलापटके देखलाके बाद, एहि रोडके बन्द केलाके बाद, एहि काज भेलाके बाद जे छै से कम्प्लीट ई छीछा लेदर छै। जिनकर किनको जे छै से ई मोनके उपज हेतनि, ओ अपन फजीहत मात्र करेबाक लेल एहन तरहक काज केलनि हेँ। नहि तऽ जखन ई पूरा काज कम्प्लीट भऽ जेतै, ताहिके बाद एकर अहाँ उद्घाटन करितहुँ आओर अगिला दिनसँ जे छै से आदमीके लेल ई चीज अहाँ खोलि दैतियै। तऽ एक तरफ अहाँ एहन काज कऽ रहल छी आओर दोसर तरफ जे छै से ई शिलालेख लगा कऽ नमहर नमहर फोटो बना बना कऽ सोशल मीडियापर दऽ रहल छी। तऽ कुल मिला कऽ जे छै से ई फेस शो ऑफसँ बेसी हमरा किछु नहि बुझना जा रहल अइ। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोगन के स्वागत कर रहल छी दरभंगा एयरपोर्ट के बाहर से। ई हमरा पाछामे एकटा बोर्ड अपने सब देखैत हेबै, जाहिमे बिहार सरकार पथ निर्माण विभाग, श्री नितिन नवीन माननीय मंत्री पथ निर्माण विभाग बिहार सरकार के कर कमलों द्वारा दरभंगा जिला अंतर्गत NH 105 से दरभंगा हवाई अड्डा टर्मिनल में आम यात्रियों की सुगम आगमन है ब्रिज का निर्माण निर्माण का उद्घाटन। गरिमामयी उपस्थिति एहिमे संजय झा माननीय मंत्री बिहार सरकार, जीवेश मिश्र मंत्री बिहार सरकार, मदन सहनी मंत्री बिहार सरकार, गोपाल जी ठाकुर स्थानीय सांसद, संजय सरावगी स्थानीय विधायक, अर्जुन सहनी विधान परिषद, सर्वेश कुमार विधान परिषद, सुनील चौधरी विधान परिषद, मदन मोहन झा विधान परिषद, संजय पासवान विधान परिषद, हिनका लोकनिक उपस्थितिमे, हालांकि एहि सूचीमे से बहुत गोटा नहियो छला है, मुदा 26/6/2022 के अर्थात 26 जून 2022 के एकर उद्घाटन कऽ देल जाइत छै। कोनो भी चीजके उद्घाटनके बाद मुख्यतः बात इएह होइत छै जे ओहि उद्घाटनके बाद ओकरा खोलि देल जाइत छै। भऽ सकै छै उद्घाटनके दिन ओकरा नहि खोलल जाय, किछु ओहि दिन किछु काज सब होइत रहैत छै या फेर जे अधिकारी लोकनि अबैत छथि, हुनका सभक जे भागदौड़ बेसी रहै छै ओहिठाम, ताहि दुआरे ओहि दिनके अगिला दिन जे छै से ओहि चीजके खोलि देल जाइत छै। लेकिन 26 तारीखसँ लऽ कऽ आओर 13 अर्थात 17 18 दिन पहिले जे ब्रिजके उद्घाटन भेलै, ओहि ब्रिजपर एखनो काज चलि रहल छै आओर ई यात्री सभक लेल ई एखन तक खोलल नहि भेल गेलैए। तऽ कुल मिला कऽ बात भेल जे उटकरी पंचे 150। जँ एकरा 22 दिन, 25 दिन, 1 महीना या 2 महीना अहिना रखबाक छलै, तऽ फेर ई जे एतेक नमहर चोरगर जे छै से अहाँके शिलालेख लगेबाक की जरूरत छलै? ई उद्घाटन 20 दिन बाद, 22 दिन, 1 महीनाके बादो भऽ सकैत छलैए। या जो एतेक उद्घाटन करबाक जे एतेक अत्यावेश छलै, तऽ चूँकि दरभंगा हवाई अड्डा पर जे यात्रीके आवागमन छै, जे विमानके आवाजाही छै, से एकटा सर्टेन पीरियडमे छै जे भोरसँ शुरू भऽ कऽ 4:30, 4 बजेके बाद ओ बन्द भऽ जाइत छै। तऽ एहन तरहक जे काज छै ओ रातिमे कयल जा सकै छलैए, जाहिमे देख सकै छियै जे एहिपर शेड लगेबाक काज, एहि एहि साइडमे जे छै से ओकरा जाली देबाक काज प्रायः एहिठाम चलि रहल छै। शेड लगेबाक एहिठाम पिलर सब से छै, जाहिपर ऊपरमे एकरा छाही देल जेतै। तऽ आखिर हमरा ई बात समझमे नहि आबि रहल अइ जे एहि चैत बैसाखके समयमे जखन आदमीके रौदमे घुमिकऽ 300 मीटर जेबाके छलैए, तऽ तहन फेर एकर जे ई उद्घाटनके जे नाटक भेलै, ओकर की औचित्य रहि जाइ छै, से हमरा समझमे नहि आबि रहल अइ। जखन अहाँके 300 400 मीटर पैरे पैरे अगर अहाँके चलहे पड़त, तखन फेर एहन तरहक उद्घाटनके नाटक, एकरा तऽ नाटके टा कहल जा सकैए, कारण ई चीज 1 महीना बादो भऽ सकै छलै। तऽ एकरा कुल मिला कऽ कहल जाइ छै छीछा लेदर करेनाइ आओर ई छीछा लेदर जे छै से स्थानीय सरकार कुल मिला कऽ कऽ रहल छै। एकर कोनो मतलब नहि छै, कारण एहि दुआरे जे आधा अधूरा काजके एहिमे एहन फोटो जे छै से चमकेनाइके की जरूरत छै, जखन काज पूरा नहि भेलैए? आओर ओ अपने सब देख रहल छी जे एहिठाम वेल्डिंगके काज चलि रहल छै, जे जाली जे दुनू साइडसँ लगायल जेतै तकरा लेल एहिठाम वेल्डिंगके काज छै। मजदूर सब लगातार खटि रहल छै। तऽ ताहि परिस्थितिमे जे छै से एतेक फोटो क्रेडिट लेबाक जरूरत की छलैए एहिठाम? एहन तऽ कोनो ई नहि भऽ रहल छै जे आइ 2 दिन 4 दिन लेट भऽ जेतै तऽ एहिठाम तऽ बड़का दिक्कत भऽ जेतै। तऽ कुल मिलाकऽ एहिठाम अयबाक पाछाँ कारण इएह छै जे एक तरफ आइ देवघर एयरपोर्टके अगर बात करी तऽ देवघर एयरपोर्टके आइ भव्य शुभारम्भ भऽ गेलै, आओर जाहि तरहेँ देवघर एयरपोर्ट बनायल गेलैए ओ प्रशंसनीय छै। जल्दिए ओकरा इंटरनेशनल हवाई अड्डाके दर्जा भेट जेतै। लेकिन जे बात हम 2017सँ कहैत आबि रहल छी, बात ई छै जे 4टा जे उड़ान स्कीमके तहत एयरपोर्ट छै ताहिमेसँ एकटा एयरपोर्ट सक्सेस भऽ रहल छै, 3टा एयरपोर्ट सक्सेस नहि भऽ पाबि रहल छै, या ओहिपर यात्रीके जे आउटकम छै से ओहि तरहसँ नहि भऽ पाबि रहल छै। लेकिन तथापि दरभंगा एयरपोर्ट सबके दबा कऽ रखने छै, जे इंडियाके जे भारतके स्थापित एयरपोर्ट सब छै तकरो ई टक्कर दऽ रहल छै। तऽ एहिठाम जे चाहे ओ 78 एकड़ जमीनमे सँ 24 एकड़के अधिग्रहण भऽ गेलै, बाँकीके जे 54 एकड़ छै तकर अधिग्रहण किया नहि भऽ पाबि रहल छै? आखिर जिलाधिकारी एक्टिवली काज किया नहि कऽ रहल छै? राज्य सरकार किया नहि काज कऽ रहल छै? चाहे ओ नागर विमानन मंत्रालय, सिविल एविएशन मिनिस्ट्री जे होइ, नागरिक उड्डयन मंत्रालय, तऽ ओ सब किया नहि, ज्योतिरादित्य सिंधिया जे छै से किया नहि एहिपर एहि तरहे काज कऽ रहल छथि? कारण एहि दुआरे जे सदनमे चाहे ओ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होथि या सिविल एविएशन मिनिस्टर होथि, ओ सब दरभंगा एयरपोर्टके चर्च करै छथिन, जिक्र करैत छथिन। लेकिन जखन एहि एयरपोर्टके बनेबाक बात होइ छै तऽ लगभग जानि सकै छी जे 8 नवम्बर 2020के शुरू भेल छलै, आओर आब एकर दोसर वर्षगाँठ किछु किछु महीनामे पूरा भऽ जेतै, लेकिन एखनो जे एकर स्थिति छै ओ यथावत स्थिति छै। अन्दर जे पोटा केबिन छै ओहि पोटा केबिनसँ कतेको एहन दृश्य एलैए जाहिमे 400 450 वला जे प्लास्टिकके कुर्सी छै से ओहिपर अहाँके ओहिपर आदमीके बैसायल जा रहल छै। 24 एकड़ जमीन फ्री भऽ गेल छै, जाहिपर टेम्परेरी बिल्डिंग बनेबाक जे काज चलि रहल छै ओकरामे गति आनऽ पड़तै। तऽ कुल मिलाकऽ जे छै जे अगर एहन तरहक छीछा लेदर एहिठुनका जे स्थानीय सांसद, विधायक, मंत्री, सरकार ईसब जँ करता तऽ ई हमरा लगैए कतहुसँ ई उचित नहि छै। ओ एहि दुआरे छै जे 25 दिनके बाद, 1 महीनाके बाद ओ शिलापट लगायल जा सकै छलै, लेकिन एहि शिलापटके देखलाके बाद, एहि रोडके बन्द केलाके बाद, एहि काज भेलाके बाद जे छै से कम्प्लीट ई छीछा लेदर छै। जिनकर किनको जे छै से ई मोनके उपज हेतनि ओ अपन फजीहत मात्र करेबाक लेल एहन तरहक काज केलनि हेँ, नहि तऽ जखन ई पूरा काज कम्प्लीट भऽ जेतै ताहिके बाद एकर अहाँ उद्घाटन करितहुँ आओर अगिला दिनसँ जे छै से आदमीके लेल ई चीज अहाँ खोलि दैतियै। तऽ एक तरफ अहाँ एहन काज कऽ रहल छी आओर दोसर तरफ जे छै से ई शिलालेख लगाकऽ नमहर नमहर फोटो बना बना कऽ सोशल मीडिया पर दऽ रहल छी। तऽ कुल मिलाकऽ जे छै से ई फेस शो ऑफसँ बेसी हमरा किछु नहि बुझना जा रहल अइ। जो एयर जो सरकार गंभीर छै ओहिमे केंद्र आओर राज्य दुनू, तऽ एहि एयरपोर्टके एते काल तक एते काल तक तऽ एकरा एकटा भव्य रूप भव्य स्वरूपमे जे छै से एकरा प्रस्तुत कयल जा सकै छलै, लेकिन एकर जे वस्तु स्थिति छै से वएह छै जे 26 तारीखके एहिठाम आनन फाननमे एकर उद्घाटन कऽ देल जाइत छै, आओर एहिठाम एखनो ई रोड जे छै से लगभग 20 दिनके बाद बन्द छै, आओर आगाँ जे छै से हमरा लगैए जे एखन एक आध सप्ताह एकरा एहिना बन्द राखल जेतै। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, दरभंगा।